हे पाछा रुकल है। भागले मरकी वाला, भाग जा, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं होता हो, कह दे छियो। तू कत्ता जेबी भाग के? हमर पीछा नहीं कर। कहाँ जेबी तू भाग के गे? पाछा रुकल है। जहाँ मोर होते तहाँ चल जेबै। देखै छी, देखै छी। भरला पबनी में तू हमरा एकटा सामान नहीं ला के दै छै, कोनो शौक श्रृंगार पूरा नहीं करे छै। गए तऽ धन धन नहीं रहा जे चूड़ी लौटी साड़ी कपड़ा सब पटा दैया। गए तऽ पबनी में कते खर्चा है से तू न जानै छी। कमा दिवाली आबि रहल है, छठ आबि रहल है, आ तब ई मरकी वाला हमरा कोनो चीज पूरा नहीं करैया। आय हम पबनी त्योहार में लीला रहू, लीला रहू। भाग भागला, भाग भाग जा। देखबी तू। ए रे रे बाबा रे। भागले, भाग यहाँ से मरे वाला, भाग। हमरा मरे दे। देबही तू। हम मर जेबै, कर जेबै। हम नहीं रहबो, नहीं रहबो तोरा पर। आँय? नहीं रहबो। गाँव लौटा गेने कर, गाँव घर के लोग सब सुनते त की कहते कि मंगला के वो भाग रहल है कन बिया। कथी रे दुनू पाई नाटक ऐ, तू कर। हटा ना, दिमाग नहीं खराब कर। जा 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 जा। फिर कह दे, चल चल घर नहीं। वापस। हम नहीं जेबै घर। बौआ हे। नहीं जेबो घर, तू जो सारा दुआ जो घर दर घर पर तू रही अकेले। घर हम नहीं रहबो तोरा साथे। त बाल बच्चा के के देख रेख करते? हाँ? बाल बच्चा जन्मैली तू, तू पासल पालन करबी, हम नहीं करबो। ए, गए पबनी त्योहार के दिन छै, फिर घर अंगना के करते? हैं? दिवाली नजदीक आबि रहल छै, छै रे नजदीक रोड आबि रहल। पर श्याम बहू के जे है झगड़ा झांटी कोनो बात हौ त घर में किया ए, के सॉल्व क लेले? बजबे लागलियै हन, तोरा बजबे लागलियै हन। चल हटा यहाँ से। उठा के अच्छा, श्याम बहू के झगड़ा में बीच में पंचायतिया बन। छोड़ ले तू हमरा। अभी से चल ले। छोड़ ले, नहीं जेबो हम घर। फिर कह नहीं देलियै जेबो। कह देलियै हन। बुझियौ कते झंझमन भ रहलै हन दुनू प्राणी में। बिना नहि कह देलियै तऽ मारि। गिराइबो। मंगला। सबके इकट्ठा करबो कि हमरा से नहीं कोनो चीज पूर्ति करैया। चुप रहू ना करिया। बेटा, के के चुप रहो। हिनका के गेलन बजाबे? हम बजै छी का? साहिबो के झगड़ा पिंच में पंच वाले लबरा। घर में कोन तरह के झगड़ा झांटी हुआ? ओ तू जान एता से दिमाग के ला खराब कर छा। हट हट, हम नहीं जेबे, भाग यहाँ से। दिमाग सन के भी तू। तोहर दिमाग से नहीं गेलौ है, तू से नहीं गेली है, रांची जेबी तू। तू कत्ता जेबही? उड़ल बिही, दोसर से करबिही। उड़लबा या कुछ करबे, तोरा कोन मतलब हौ? तू से वाला दर्जा दै छी? आँय? अरे भरला पबनी में तू हमरा लीलो करै छे। आँय? कहलियै एकटा साड़ी खरीद देले तऽ साड़ी नहि कीन देले। गए तऽ कहलियै कि सोना के कान में के बना दे, से नहीं खरीद देले। एगो मंगलसूत्र कहलियै बनावे ला, से नहीं बना के देले। तऽ सब कुछ समय पर न खरीद के देबौ। ए, कहिया समय? 400 500 रुपया रोज कमाई छै, घर परिवार देखबै, बच्चा के पढ़ेबै लिखेबै कि तोरा शौक सिंगार पूरा करबै? धीरे धीरे सब कुछ से रहतै। नहीं पूरा करे तऽ दोसर मर्दाबा पूरा करे है। बियाह कऽ के लेली तू तऽ तू ना हमरा हर चीज पूरा चल घर करबी। चल घर। नहीं जेबो, नहीं जेबो, भाग जो। जो उधरे मर जे है कर जाइए, ओइसे हमरा टेंशन है नहीं तऽ उड़ेर जे है दोसर सिया कऽ लिअ। जो जो, हमरा कोनो टेंशन नहीं, भाग यहाँ से। मंगला रे, एना किया तू दुनू पानी है, पड़ै हटा छली? ना दिमाग में। बुझियौ आँय भलाइ के दुनिया देख लियौ। उड़ेर जाइए। हम नीक बात कहै छै तऽ जे है ई हमरे ठेल के बेला दै है। मर जेबे, कट जेबे, कनिया। नहीं रहबे सारा दुआ पर। ए, जाओ ना, बीच में आवे जदिन दरार बनेला, जाओ तू। हे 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 हे, कत्ता जाइ छी बेगला? कत्ता जाइ छी? आँय, कत्ता जाइ छी? की भेल? जा छै रेल के नीचा अपन गर्दन काट लेबै। जा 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 जा, जा। गर्दन काट के मर जेबै। एहन काज नहि। मर जेबै। आइए दुनिया में जियब तब ना राज भोगब। आँय, आ नहि जीबै तऽ कतऽ से राज भोगब? दुआरे मरे खपे के नाम। कतऽ से राज भोगबै? कतऽ से? ओहि लग से रहे तब ने लोक राज भोगै है। जेकर से एक बोली पर पूर्ति करे से मौगी सासुर में बसै है। आखिर कोन बात दुआरे यहाँ दुनू पानी झगड़ा झाँटी भेल? आँय, पबनी सन के दिन है के छठि अबै है, दिवाली अबै है, दुनू श्याम हिल मिल के रहब तब छठि दिवाली मनायब। की कहियै काका, की कहियै, केकरा कहियै अपन दिल के बात? हमरा कहू, हमरा कहू, अहाँके दिल के बात हम बुझब, हमरा कहू। सब पाबनि सब नजदीक आबि गेलै। कहलियै मनसा के कि हमरा 3000 के एकटा साड़ी किना दे, तऽ कहै हमरा पास पाइ नहीं है। कहलियै हमरा सोना के झुमका दिला दिया, तऽ मनसा कहै हमरा लुत्ती लागि गेल। कोनो चीज पूर्ति करे ला कहै छी तऽ नहीं पूर्ति करैया। से बियाह कऽ के लाबे है तऽ बहू के सुख दैया, नहि कान। लेकिन हमरा कहियो सुख नहीं देलक। तीन तीन गो धिया पुता जन्मा लेलकै कोरफुट्टा, आ हमरा एकटा सामान कानू। पूरा करैया। बुझक तऽ ओहि छाड़ा के कपारे बुझियौ जे जरल है का। आँय, जे बहू से सुख करतै ओकरा सब के नहीं देते तऽ केना रहतै घर में? अहाँ नहीं मारू नहीं खपू आ ना रेल में कटू। तऽ कहाँ जाउ? हमरा संगे यहाँ चलू हमरा घर पर। हिनका जरे? हाँ, अखनियो हमरा शौक एते जागि रहल हन अंदर से, तऽ जते सुंदर अपना कनिया के हम कहै छलियै के भरण पूरण तेना के यहाँ के हम करब। गे सालो नहीं लगलो भूला गेले गे ढोरवा काका छा हो। बढ़िया जकाँ यहाँ के जे है प्यार के गुलाबी रंग नाहित रंग दै छी। सही बात। अरे तोरी बहिनी, ई तऽ मंगला के घर वाली है कन। बहिनी की हम सुंदर देखै यहाँ के छियै सजा जे आइ काल्हि के हीरोनी फीका भऽ जेतै अहाँके सच देख कऽ। में? हाँ। जाइ छै ई सब बात मंगला भैया के कहै लए कि तोहर घर वाली ढोरबा बुढ़बा से पाँव रंगवा रहल है, आइए तऽ पता चलतै एकरा। अब हमरे धऽ कऽ जिंदगी भरि अहाँ रहब बुझली, लेकिन ओहि मर्दबा के आब जे है आगा पीछा नहीं रहब। आइयो छोड़ि देबै ओकरा। कहली कि जवानी में अहाँ हमरा मिलतो रह तऽ कते नीक रहिते रह, बुढ़ापा में मिललो। तऽ की भऽ गेलै, बूढ़ भऽ गेलै तऽ जे मन कोनो बुढ़ा जाइ छै, अखनो बुझियौ अंदर से हरियरे है क हरियरे। आ? जे सुख अहाँके उ से नहीं देन हैत, हाँ। उ सुख हम अहाँके देब तब ने। यहाँ खातिर देखियौ या पाउडर रे, मेकअप के सामान, अलता, सिंदूर, नेल पॉलिश सब आनि देलहुँ हन, हाथ के चूड़ी। एते देख चीज लियौ। ला कहिया से हम घोसे छलिए से हमरा ला के नहीं दै छलक हँ। जहिया से बहु गेल हन झगड़ा कऽ के हमरा छोड़ि कऽ, तहिया से अकेले घर अंगना करे पड़ै है, चूल्ही चौका बर्तन बासन सब करे पड़ै है। ऐसे बढ़िया कुमारे रहिती तऽ नीक रहिती। बियाह कऽ के हम फँसि गेली, पछता गेली। आ से धोचिया कत्ता गेलै नहि गेलै से नहि जानि। आँय? बाप के अलुआ कत्ता जेता, तू एतऽ काहे काटै छा आ तब बहु तोहर माजा मारि रहल अखन। मंगरुआ? हाँ। ई की बात बजै छी, के मजा मारि रहल है? अरे तोहर कनिया। हमर कनिया? हाँ, अरे वो। हमर कनिया तऽ नहिरा गेल होते। बाप के अलुआ नहिरा गेला हन, ढोरवा बुढ़वा के घर में देखलिया हन कन। ढोरवा बुढ़वा के घर में? हाँ। हमर मौगी? आ एतबे नहीं, तोर कनिया के देखलिया टांग चढ़े ने ढोरवा बुढ़वा के देह पे। हाँ। आ रंग रंगवा रहल छला पाँव में। बाप रे बाप, ई ढोरबा बुढ़वा एक नंबर की अथी निकल गेलै। आँय, ओकरा ठोर पकड़ के ठेलने रहिए, कहल नहीं रहिए कि हमरा श्याम बहू के बीच में नहीं आवा, आ तैयो हमरा बहू के लके घर में घुस गेलै। एक नंबर का खेला करा है, जाने छा लोभी दै में आगे है एक्सपर्ट सब। हम सब बुझै छियै बुढ़ारी में घी ढारी हाँ। करे के सोच रहल है, लेकिन हमरा रहते हुए एकरा होय नहीं देबै। जाइ छ बुढ़बो के आ मौगियो के दुनू के जा, पाती जा, पाती नहीं तऽ दए उधेड़ देबै। जेता। आ देखै छियै हम बुढ़बा के। अरे लाल लाल होठों पे गोरी किसका नाम है, कते नीक लागि रहल छी। सुगा सन के ठोर लगै है, जेना बुझाइ छी कि अपने जे है बॉलीवुड के हीरोइन छी, बॉलीवुड के। अहिना दुनू आदमी के जे है जोड़ी बरकरार रहतै आ जिंदगी भरि अहींके लऽ कऽ उगबै आ अहींके लऽ कऽ डूबबै। हमरो तऽ इएह चाही। तू ओकरा लऽ के उगी है, उ तोरा लऽ के उगतै आ डूबतै, आ हम कथी बात के अल्हुआ पर जेबै? के मौगी? हाय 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 हाय। कहली कि हम जाइ छै हाय मंगला। घर जाइ छै झगड़ा करे। आँय? ई भरला पावन सन के दिन में हमरा से लड़ाई झगड़ा कऽ के कहली जाइ छै हम नहीं रह, चाहे मरि जाओ करि जाओ। ई ई बुढ़वा संगे तू कथी करै छी? रे बाप रे के तू समझली भरल करै छी। पूरा नहीं करबी तऽ की करतौ बौ? ओ की करतौ? तऽ अपना बहू के नहीं पूरा कर तऽ तू पूरा कर, तू ओकरा से छ। हां सब चीज देखी आन के देलियै देखी। हाँ। हाँ? साड़ी आन के देलियै हन, चूड़ी आन के देलियै हन, सिंगार पेटार के सामान देलियै हन, पाउडर आन के देलियै हन, हाँ। सब किछु आन के देलियै हन। तोहर बहू है तऽ बहू एनाहिते घर में रखे से नहीं तोहर बहू है, केना ई करे बताबऽ पड़े? ने, बहू है तोहर? आँय? हाँ? बहू नहीं है, लेकिन बेचारी के सुख देबै हम। अच्छा। केहन जकाँ सुख देबै? तह सुखा के सुख लेबही? हम तोरा नीक लगै छी? ना ना निकला आ। बड़ नीक लगै बुढ़वा, बड़ नीक लगै बुढ़वा। आय मंगला आय, खराब बात भऽ जाय तब लाठी चले तब भऽ जाय ओकरा। फेर कहि खून दिना बहा देबो। समझ के बोला, नहीं तऽ ठोर पकड़ के बाजार देबा। फेर हमरा बूढ़ भेल बुढ़हारी या की दुन भेल कुल्हारी से वाला बात कर रही है कन। बूढ़ भेल जाए नाक लगा जाए हमरा दोसर के दुनू बहू के आदमी अपनी के आले। जोड़ी मैचिंग बैठ रहल हन। सनक हाँ। सनक गेलै हन, सनक गेलै हन। कथी? हैं? कथी? हाँ, रवि एकरा साथे, रवि एकरा साथे जो जो बुढ़वा संग बियाह कर ली। ना रहबै हम एकरा साथे। अरे कनिया हे केहन बात करै छी? अरे सही है ना कहै हमर घर ओते वाला। किछु अहाँके आनि कऽ देलहुँ हँ, सिंगार पेटा के सामान, साड़ी साया ब्लाउज, आँय अहाँ कहै छियै नहि रहबै? एक नंबर के बुढ़वा दौरा कुटना है, एक कनिया। नंबर के। अरे साहिब में झगड़ा भेलै तऽ अहाँ समझैतियै बुझैतियै रह ना। अरे बुढ़वा हमरा की कहलकै कि चलू हमरा साथे सब चीज पूर्ति करब। तेहन बुढ़वा है, एक नंबर के परचट्टा निर्लज्जा। केहन भऽ गेलै गंदी अहाँ ये? ई नेत गंदा छथिन। भलाई के दुनिया नहीं रहलै। कते अहाँके हम भला केलहुँ, अहाँ कहै ट्रेन में कटि जायब, बस में जाकऽ चपा जायब, आ से अहाँके हम बोल भरोस दऽ धऽ के घुमा के लेलहुँ रास्ता। अहाँ के बारे में शिकायत करे छलक हँ। बुझी की कहै तोर घर वाला एहन है ओहन है। हमर शिकायत करके अपन जगह बना गेला। एक नंबर के बुढ़वा पर चट्टा है। पर चाचा तऽ यहाँ के से हो। तू की बुझल? हम किया हो? श्यामा में झगड़ा भइते तऽ दोसर आदमी मजा कर मारि लेते। अरे केतबो कुछ होते तऽ श्या बहुए के होता, बहु से के होते, बुझला ना? अरे बीच भल- में दगले कुटले करबा तऽ तोरा बस के बात भल नहीं कुछो। हम ई छलै जे बेचारी के जान बचाई, तब तऽ मरि गेल रहितौ। हमरा से बहुते बड़ा गलती भ गेल, हमरा माफ कर दिया। आ हमरा की होतै? ई मर जाथिन डूब के। आइ रे तोरी में, बुझियौ भलाई के सामान दुनिया सब देख लियौ। सामान सब ले जकरा चल यहाँ। खातिर एते केली आ से देखियौ कहै डूबि के मरि जाथिन। सामान सब ले चल। जुग नहि रहलै आब, भलाई करे के जुग नहि रहलै। हये, एहन कर, ओ सामान जे खरीदली ओकर पाइ दऽ दियौ, पाइ दऽ दियौ। अरे सामान तू लो ना। कहाँ से सामान पाइ दऽ तू दियौ? बैग निकाल, बैग निकाल, बैग निकाल, बैग निकाल जल्दी, चल। समझे बाप रे बाप। बहु के करो आ तुम्हारा आ तू करो हाँ। साथे ला शरम हो बने ठेर भऽ पतित गेल आदमी अहाँके। के। हैं? गाँव घर के लोग सुनता तऽ कथी बुढ़ानी में घी पिए के सोच रहली ने, बुझे कि कुत्ता के घी नहीं पचे। बौआ। केस उड़ गेल सबे तऽ। तोर काकी ले के चल से मामला बात बहुत करबो। दिन भऽ गेलौ। कहलियै जे बेचारी सेटिंग गे निकाल लगे। तऽ हमरा जे बुढ़ारी में सुख भेटत एकरा से, आ से देखियौ। सुख भेटे? सुख भेटै। बहु केकरो माजा मारता कोई आ बुढ़ारी में सुख करते? इहे चाल चलन से तऽ बहु चल गेला दुनिया से। बूढ़वा बुढ़ौरा आ बेटो पुतो घेर पलट मार के भगने चल। आइ दिन के बाद एहन गलती से चल नहि करिया। चल। ये केकरो श्याम यौ। में झगड़ा होल रहत तऽ ओकरा समझा बुझा के ओकरा घर भेज देल कर, ई नहि कि पला फुसला के घर में ले आयल कर, बुझला? हा। दर्शक बंधु, देखलियै, गलती एकरामे नहि छलै, गलती हमरेमे छलै का। आइ आब जे बुढ़ारीमे चाहबै कि हम घिबढारी करी, से सम्भव बात है का? ऐं यौ, कोनो चीज जे छै उमरे पर नीक लगै है, आ जब उमर अहाँके खतम भऽ गेल आ तब जे कहबै हमरा मटर पनीर चाही, ऐं से मिलतै नहि, मिलैवला है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब जे बूढ़मे एहि तरहके कदम उठायब। बूढ़ भेलाके बाद लोक जिम्मेवार व्यक्ति भऽ जाइ छै, समाजमे ओकर जे है अलग बात रहै छै। ई नहि कि हमरा नहि तऽ अपने सब गन्दा कऽ लेब आ घोर मट्ठा कऽ लेब। इज्जत बचा कऽ राखू, मान सम्मान बचा कऽ राखू।